जय मिथिला। सभगोटाके प्रणाम करै छी। चलू, आइ बैगनके बहुत बढ़िआँ सब्जी बनबै छी। तऽ ओहिके लेल प्याज, टमाटर आर अदरक, लहसुन ईसब मिक्सीके जारमे दऽ कऽ पीस लै छी। अहाँके जाहि हिसाबसँ बैगन हैत, ताहि हिसाबसँ ईसब अथी प्याज सब लेब, टमाटर, प्याज, अदरक, लहसुन। एम्हर बैगनके दुनू अथी दुनू भाग चारि चीरा लगा देलियै। लगा कऽ ओहिमे नमक, सरिसो तेल आओर मिर्चीके पाउडर, हल्दी ईसब दऽ कऽ एकरा अथी लगा कऽ बढ़िआँसँ बैगनमे राखि देने छलियै 10 मिनट तक, जे बढ़िआँसँ सबटा मसाला कोट भऽ जेतै। आओर तरै लए चढ़ा देलियै भुजै लए। ताबे कनिके तेलमे बैगन भुजा रहल छै, तऽ एम्हर दही कनि लऽ लेलहुँ हँ 2 चम्मच। ओहिमे धनिया पाउडर, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर ईसब डालिकऽ ओ फूलै लए छोड़ि देलियै। आ ई प्याज जे अथी कयने छलहुँ हँ, से बैगन निकालि कऽ भूजि लेलहुँ हँ। भुजा गेल तऽ ओहि दहीमे जे मसाला सब रखने छलहुँ हँ, सेहो डालि कऽ भूजि लेलहुँ हँ। आ मसाला जहन खूब बढ़िआँसँ भुजाए लागल, तेल छोड़ऽ लागल चारू तरफसँ, तऽ पानि डालि देलियै। गरम पानि डालब अहूँसब, ठण्डा पानि नहि डालबै तऽ सब्जीके स्वाद नहि बढ़िआँ होइ छै ओतेक ठण्डा पानि डाललासँ। आ गरम पानि डालबै तऽ बढ़िआँ स्वाद होइ छै। तऽ आब ई सब्जी बरकि गेल, अथी झोर, तहन एहिमे हम बैगन डालि देलहुँ हँ। बैगन डालि कऽ स्वादके हिसाबसँ नमक डालि देलहुँ हँ, जे नमक खाली हम बैगनमे जे लगेने छलियै हल्दी सब दऽ कऽ, सएह टा देल छलै। एखन तक नमक नहि देने छलियै। तऽ अपना हिसाबसँ नमक डालि देबै। आओर लास्टमे गरम मसाला डालि देलियै। गरम मसाला डालि कऽ ओ सब्जी बनि कऽ तैयार अछि। देखियौ, सब्जी रोटी, पराठा, जाहिके साथमे अहाँ खइयौ, भातके साथमे, सबके साथमे बहुत नीक लागत। तऽ अहूँसब ई सब्जी बना कऽ जरूर ट्राइ करब आ कमेन्ट कऽ कऽ अहाँसब जरूर बतायब जे ई सब्जी अहाँ सबके केहन लागल। आरो चलू तऽ बातो बातमे हमर सब्जी बनि कऽ तैयार अछि। धनिया पत्ता छीट दै छियै। आब चलू, पर खाना परसैके तैयारी करै छी। तब चावल लऽ लेलहुँ हँ आओर ओहिसँ बैगनके सब सब्जी लऽ लेने छलहुँ हँ, बैगनके मसाला बैगन लऽ लेलहुँ हँ। तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागल? नीक लागल तऽ लाइक, सब्सक्राइब जरूर।